सजनी हमर देखू एक नजर बिजली जका न गिराबू दिल पर हम अहीं के दीवाना छी दीवानी हमर हम अहीं के दीवाना छी दीवानी हमर। कहाँ जाइ छी? फेर तू पीछे से टोकावा दऽ देला। खेबै आँय? नहि पुछली हम तऽ खायब की चाहे भऽ नहि खायब, तू हमर मालकिनी गे? मनकिनी में कथी बात है? पुछली तऽ अहाँके की भऽ तोरा बेर बेर कहै छियौ, हम कतौ जाइ छियै, की करै छियै नहि करै छियै, तू हमरा पीछे से टोकारा नहि दे। किया नहि पूछ काली सकै बिल्ली के छी? तऽ रास्ता नहि काटल कर। ए, काली बिल्ली छी, काला साँप निहार अपने करै छी आ हमरा करै छी। काला साँप नहि, हम करै छी। नहि, हम करै छी। फेर जादे कहै छौ, मुँह नहि लगा जे कहि देलियौ। किया नहि मुँह लगेबै? तू हमर के कथी छी? करबै अहाँ जे? के छी घरवाली तू? छियै। कथी के कथी घरवाली? ए, तू कथी घर के नौकरानी छी, नौकरानी। नौकरानी छियै एहन। तोरा घरवाली कहियो नहि मानलियो, ने कहियो मानबो। हँ तऽ किया बियाह कर तू लिए? जे किया चाहबी जे लागिए? कहियो पति के दर्जा हम दऽ देबौ जिंदगी में, एहि जन्म के अगलो जन्म में नहि देबो। नहि देबै मंजूर है, रहबै एहे घर में। हाँ अहाँके तऽ की रह ना, लागे? रह ना, लेकिन हमरा नहि टोकल कर। किया नहि तकबै? हक नहि है की? भरि रात उठि खाना खा लिया ना, हे पानी पी लिया ना। ओहन तोरा हम हाथ तऽ के पुछबो तऽ नहि करब। तोरा हाथ के तऽ हम काम जाने हम नहि लऽ हमे सकै जखन जे छी, मौगी लऽ है जे सकै छी। पूछ ले अहाँके ने, दोसर मौगी रहता तऽ थूक धऽ देत रहा, पूछे ला देत रहा अहाँ से। हमरा थुक देत? हमरा तऽ बहुत दिन चाहे वाला है, प्यार करे वाला चाहे बहुत दिन है, की बुझलो? खूब चाहे वाला है अहाँके। की भेलै? पुछियो ने बेटा से की भेलै। की भेलै रो? तू एकरा किया नहि सैतै छह? किया नहि मना करै छह? किया सैतल नहि छै? कत्ता से सैतल लगे? एकरा- जब भी हम कत्तो निकलै छी घूमे फिरे ला, हाँ। हम पीछे कत्ता जाइ छियै, हे की करै छियै, खाना खा लिया नहीं कहलियै? अच्छा, जे पूछि देलको तऽ ई से सैतल किया नहि छै। पूछतै? नहि नहि, ई पूछि देलको तऽ ई सैतल नहि छै, आ तो तऽ लगैया कि तोह तोह लगा कऽ सैतल छै। हैं अरे, ई के छै? कनिया छौ तोहर। हैं, बियाह कऽ कऽ अनने छी तऽ ई नहि पुछतौ तोरासँ जे कतऽ जाइ छियै? कथी के कनिया? दोसर कोइ बियाह तोरा कहल पर केलियै, हम अपना कहल पर नहि केलियै हँ। तऽ बियाह तोरा कहल पर तऽ तो ने बियाह केली, हम नहि ने केने छियै रा। की भेलै? बियाह केलियै हम, लेकिन रखने छ तू, तू आ ई बुढ़िया दुनू मिलके। हम नहि रखने छियै। आइ तक कहियो हमरा एकरा सुख भेल? देखियौ, एकरा तोरा सुख समझा भेल? दियौ। अहाँ देलियै सुख? आँय जे तोरा कहै जिंदगी छियै। में ना सुख मिलतौ, तऽ अहाँके जिंदगी में कहाँ ना से मिलत? मिलतौ। अहाँके कहाँ से मिलत? अपन कर्मी से भेलै करै की? छी। कुछो नहि भेल। एकरा किया नहि मना कर छी गे? कथी कहलको जे? हर हमेशा हमरा टोकत रह, कहाँ जाइ पुछलियै छी, की कहाँ करै छी जाइ रे? छी, खाना खेली ओहि किया तू हमर मालकिनी? बाप तू हमर मालकिनी? आइ रे। हे, हे, मालकिनी, मालकिनी हैं? देखले छोड़ा, अब देखै छियौ तू। मालकिनी तू हमर? रे, मिर्गी उठै छौ? हाँ, मिर्गिए उठै छै। मिर्गी उठै चप्पल छै। लिह, एना के सुंघाउ एकरा। मेरे कह देले बुढ़वा, हाँ। तू बीच में नहीं बजा। चप्पल सुंघायल बहू करू। हाँ, बहू के पैसा लड़ छा बहू। हाँ हाँ। देखियौ के। बाप रे बाप। बहू के पैसा लड़ छा, बहू के पैसा लड़ छा क्या बहू? हाँ हाँ। कपारे फोड़ि देबो। देखै छै। एहन बेटा से दिन बेटे नी। कतौ सुनने छलियै? हाँ। तो हम ओकरा मार छी त कला बीच में आबे के? कनिया छौ, पुछिए देलको। आँय? कतऽ जाइ छी, कतऽ? किया हमर कनिया नहीं? हमर कनिया नहीं है। बियाह कऽ के नहि आनने छै? बियाह सिर्फ केलिए, लेकिन हम नहीं रखलिए, हम नहीं एकरा हे, कहै छी। एना करै किया छै? दवा एकरा नहिरा के भेज दही। किया नहि, एना करै किया छै? करा नहिरा चल जो। ए, सारा नहिरा दुआ। चल। नहिरा चल जो। देखै छौ? नहिरा नहीं जेबही तू। रे सारा दुआ, एकर बाप भाई जानतौ तऽ केस मुकदमा कऽ देतौ तोरा पर। हमरा पर केस कर दो त केसो लड़े ला तैयार छी। केस 6 महीना जेलो काटे ला तैयार छी। जेल से तऽ बाहर निकलबे नहि करबै। तऽ यही केस लड़ा। लड़बै, जेल में काटे ला तैयार छी, लेकिन एकरा से छुटकारा हमरा मिले के चाही। ई घर में नहीं रहे के चाही। ये बुझला, हमरा आवे से पहले एकरा घर से ई घर निकाल में दो। नहीं रहते तऽ के घर में रहते? जे रहते, हमरा पसंद से जे होते, जे होते कॉलेज साथ के दोस्त। ए, अपना पसंद। जरूर लगे एकरा कोई कान भर के नहि छौ अपना पसंद। या एकरा माथ पर कोई दोसर नाचि रहल छौ। अरे, हाँ। अखन एकर मिर्गी उठल छी, जो जो मिर्गी शांत कर ग जो सारा धुआ। अये। अहाँ किया मुँह लगाबऽ लगै तऽ छी, आँ? पुछलियै तऽ की भऽ गेलै? नहि पूछ सकै नहि छियै? पुछियौ, खाय लए मांगत तऽ देबै, नहि मांगत नहि देबै। कनिया, सब ठीक भऽ आब ओ जेतै। समय नहि रह गेलै कि कहै छै जे पतिव्रता नारी बनै छै आदमी। मनसा अगर दोसर राहे चलतै तऽ मौगियो के तेसर राहे चलऽ पड़ै छै, बुझली? आब हम पुछबे नहि करबै, एते तऽ देखैत रहबै। ये नहि पूछतै तऽ हुला मारतै, बुझलियै ने? की करियै, की समझमे हमरा नहि अबैया। पहिने तऽ एना नहि करै छलैया, एम्हर आके दिन पर दिन एकर मिर्गी बढ़ले जाइ छै। ये एक बेर देखबो करियौ ने, ई छौड़ा आखिर कतऽ जाइ छै? कोइ तऽ जरूर अछि जे अपना घरके तोड़ऽमे लागल अछि। रे बुढ़बा, ओकरा पाछू पाछू हम घुमैत रहू मौगी मेहर भऽ के? है तऽ एना पहिने कहाँ करै छलैया? आँय, ई सब जे छै ई 6 महीनासँ भऽ रहल छै, 6-7 महीनासँ। आँय, कारण तऽ जरूर किछु छै। किछो के अंत होइ छै, आइ न काल्हि पता चलि जेतै। अखन घर में आग सुनगल छी तऽ ओकरा मिझाबऽ के कोशिश करियौ। अरे जखन एकरे अंत कऽ देतै तऽ कथी अंत करबै? करू जे करऽ के मन छै। हम नीके गप कहै छी अहाँके। गर्दन उठाबू, तेल लऽ के जइयौ। तेल लऽ कऽ बोर्डिंग पर हल्ला करै छी। बोर्डिंग पर हल्ला करै छै। हम घर पर एबे नहि करब, अहाँ सबके जे करऽ के करू। मठ मंदिर आबै। एह, एकरा चलते रोज रोज हम झगड़ा करै छी। आ ई जे है हमेशा घरेमे घुसल रहै, कथी चिंता फिक्र है नहि कि कोई हमर यहाँ पर इंतजार करैत होत। हट घड़ी घर में अंदर घुसल रहे। कऽ लिअ, कऽ लिअ बुराइ, हमर जते बुराइ करैके यऽ कऽ लिअ। बुराइ करब नहि तऽ की? हाँ। आँय, लेट करबै तऽ बुराइ नहि करब, गोस्साएब नहि? अच्छा, आ जखन हम इंतजार करै छी तखने हम गोसाइ छी। अहूँ तऽ गोस्साइ छी। हाँ। तब तऽ एगो के बदला दूगो चुम्मा लऽ लै छी गोस्सामे। बौआ देखे नहि छियै, बस खराब समय। अहाँ तऽ खाली बौएके पीछे पागल छी। हम अहाँके पीछे पागल छी, अहाँ बौआके पीछे। कहियो तऽ हमरा पीछे पागल रहल करू। हरदम अहीँके पीछे पागल रहै छी। आब की करबै, एगो औरतके क्या क्या गो कसीन निभाबऽ पड़ै छै ने, पत्नीके, मायके, सही बात, बहिनके, सही बात। सबके लऽ कऽ चलऽ पड़ै छै। अच्छा ई बताउ कि हमरा से शादी कहिया करबै? करबै ने शादी। करबै नहि, हमरा बता दिअ। एहि दुआरे कि आब हमरा से बर्दाश्त नहि होइए। हम चाहै छी कि अहाँसँ बियाह कऽ के बहुत जल्द हम अपना घर लऽ चलू। बहुत जल्द कि बहुत जल्द हम अहाँके दुल्हन बनि कऽ अहाँ घरे जायब। तऽ फेर देर किस बातके? जल्दी चलू ने। अच्छा। हँ, तड़प तड़प के जी रहल छी अहाँ बिना। हम चाहै छी कि हमरा सेज पर, हमरा पलंग पर अहाँ रही, हमर ओ पतरकी मौगी नहि। अच्छा, हँ, एहन ओकरामे कोन कमी छै से नहि रहै? अरे ओ तऽ हमरा लाइके नहि, की कहू। अच्छा, से छोड़ू। हम अहाँसँ प्यार करै छी आओर करैत रहब, आओर बहुत जल्दी, बहुत जल्दी हम अहाँसँ शादी करिके अहाँके घरवाली बनि जायब। हम कहलियै बौआसँ पूछि लै छियै एक बेर की। अच्छा ठीक है। पहिले देखू, हमरा अहाँ पर विश्वास भरोसा नहि होइत रहैए। कते दिनसँ हमरा टहलाबै छी, आइ करब बियाह, काल्हि करब, आ बौआसँ पूछै पर। अहाँ पहिले हमर वादा करू। अहाँके साथ हम वादा करै छी जे हम अहाँसँ शादी करब। कसम खाउ। अहाँके कसम, हम अहाँसँ शादी करब, अहाँके हम घरवाली बनब। अगर कसम तोड़लियै तऽ सोचि लियौ, हमरा से बुरा कोइ नहि हो। अच्छा। बुझलियै? जादू गजब के दिल पर चलेलहुँ, एके नजर में अपन बनेलहुँ, एके नजर में अपन बनेलहुँ। सजनी ये, अहीं के हम भेलहुँ दीवाना। सजनी ये, अहाँ खातिर छोड़लहुँ जमाना। अच्छा, हमरा खातिर जमाना के नहि छोड़ू, धैने रहू। मुस्कान में यहाँ के कोनो जादू छुपल रहल, मुस्कान में यहाँ के कोनो जादू छुपल रहल। दिल भऽ गेलै दीवाना अहाँ के प्यार में, दिल भऽ गेलै दीवाना अहाँ के प्यार में। मुस्कान में यहाँ के कोनो जादू छुपल रहल। जखने हँसै छियै ने तऽ हमरा दिलमे जेना एकदम टीस मारैत रहै। अच्छा। हँ। दिल के बचा के रखू, आगू चल के बहुत काम आयत की। हँ। है ना? की? सब और सब बताउ। और सब सब ठीक है। हमरा तऽ आबै छी मिलै लए, अहाँ सब ध्यान रहै छै बौए पर, कहीं चलि जेतै तऽ फेर दिक्कत भऽ जेतै घरमे, कहतै ओकर माय कतऽ गेलै, माय कतऽ गेलै। अरे बौआके मारू ना गोली। बौआ बौआ बौआ, हम तऽ कहै छी बौआके छोड़ि दियौ। कथी लए बौआके पीछे लागल रहै छी? केना छोड़ि देबै? ओकरा बापके दऽ अहाँके जे दियौ। अहाँके होयवला बेटा छै। ओकरा बापके दऽ दियौ आ दुनू आदमी कतहु चलि जाइ छै। अच्छा। हँ। देखियौ, कहै छै जन्मायल बेटा बान्हल घर नसीबे वाला के हाथ लागै छै। ई कहाँ बदनसीब छै जे कहै छै ओकरा बापके दऽ दियौ। हम बेटाके केना दऽ देबै यौ? हम 9 महीना पेटमे रखलियै हन, पोसि पालि कऽ एगो बेटाके बनेलियै हन, मर्दबेके दै लए? अच्छा ठीक है, तऽ माय आओर बेटाके दुनूके हम एक्सेप्ट करै छियै ने, दुनूके हम साथ रखब। जरूर। की? जरूर जरूर जरूर। पप्पा पप्पा कहत अहाँके बिना जन्मेले। सुनू ने। हँ। जाइ छी। ठीक। देखे तक कोई देखे तो नहीं। नहीं कुछ। ठीक है, जाओ सवेरे सकाल पहुँच जाओ, ठीक है? तकर तो शाम में भेंट करब, ठीक है? फोन करब। बाय। ठीक छी ना? खुश रहू, भगवान सोहागवती रखत। पानियो भरै छी अभी? खाना कखन बनेबै? खाना उना बनेने छियै। बना लेलियै हाँ, खाना? पानी लऽ जाइ छी पियै लए, लाइट तऽ पी देबै पानी। अच्छा, तऽ कहलियनि कि जे कनि अहाँके खुरपी हैत? खुरपी हमर सास रखले होती। ओ ओ हम नहि रखने रखने। छथिन, अहाँ नहि देखने छियै? तऽ तहन कहू ने, केना केना रहै छी? केना रहबै? अपना किस्मत पर कानै छियै, रहै छियै जेना रहैके चाही तेनाहिते रहै छियै। की करबै? कानै छी? की करबै? कानै छी जे कथी लए? कपारमे जे लिखल हेतै ओहे ने काम हेतै। नहि तऽ की भेल, सास ससुर नहि मानै छथि? सास की ससुर तऽ मानै छै, घरवला हमरा कनि नहि मारै पीटै है, कनि नहि गाड़ी मार दै है। मारै छथि? कि हमरा देखियौ पसन्द तऽ नहि छै तऽ ई नहि छै ओ छै, चल जो बाप मियाँ, बापके फोन कर, ई कर, उ कर, कते ने हमरा गाड़ी बात दैत रहै। बियाह देखियौ कऽ तऽ घरे नहिरे जाइ रहै। नहि, नैहरा नहिये ने जाइ किया रहबै। बियाह करतै लोक? कते ने गाड़ी बियाह बात होइ हमरा छै तऽ दैत लोक रहै। अपना सासुरमे ने रहै छै, से पहिले कहू, नैहर लोक की लए जेतै? के चलि आँय? जो ई कर। आब की भगवान जाने की भऽ गेलै, नहि भऽ गेलै ई धीरे। तऽ पहिलैएसँ एना करै छलथि कि एहि दिनमे एना करऽ लगलै? पहिले तऽ तनी ठीको छल, तनी बातो तऽ करै छल, आब तऽ ओहो नहि, एको अथी नहि। जेना लगैत रहै कथी हम कऽ दै छियै, जेना जहर हमर लग बोलियो हुनका, एना करैत रहै हमरा साथे। तऽ कनि समझा बुझा देबै, की कते हम करबै? समझेबै? एक समयमे लोकके होइ छै, कते आदमीके नया नया रहल तऽ कते बहुत मानदान केलक, बहुत प्यार प्रेम केलक, कतेके झड़क हमर बढ़िए 2 साल लागि भऽ गेलै जाइ, बियाहके कि 3 बुझलियै? साल भऽ गेलै, हम भी तऽ नए नए ने छियै। आँय, साल भर भऽ गेलै तऽ की हो गेलै? पुराना थोड़ी हो गेली हम। से नहि कहली हन, कतेक एहन भऽ जाइ हइ, तऽ कनि समझा बुझा कऽ कोना कहबनि जे सासोके बुझा समझाबै देथिन। छथिन माइयो पप्पो कते नहि, तैयो नहि समझै छथिन, तऽ हम की करबै? देखियौ आब हुनका की यौ, पहिले तऽ ककरोसँ मुँहोसँ नहि एक रत्ती बाजै छलखिन, ककरो देख कऽ कतेक उचक्का पुचक्का रहल सेहो सब नहि कोनो अथी रहै छलखिन। पहिले ना करै छलै, अभी बुझलियै? देखै छै सनकिया गेलै। की जाने हमरा देखले मात्र की करे? हम खराब छियै? नहि नहि। देखैमे कि करे धरेमे ओ छियै? नहि करै छियै, कोढ़िया छियै? से तऽ पहिलैए नहि ने करितथिन जे नहि नीक छै तऽ हम नहि करब। आ जखन घरमे आनि लेलखिन बियाह कऽ, ई पूरा ढोल बाजा बजा कऽ लोक सुनलकै जे फल्लाँके घरवाली छै, आ तकर बावजूद देखियौ जे ई हाल करै छथिन, तऽ आब एहिमे की कहू कनिआँ? हमसभ तऽ नीके बात कहब, खराब बात नहि कहब, से पहिले कहू। ठीक छै चाची, जान आइ तऽ बात हमरा फेर कहै लगत। ठीक छै, जाउ, नहि तऽ हमरो 10 टा गाड़ि पड़त। सासो अहाँके तेहने ठीक। छथि आ घरोवला तेहने आ ठीक। ससुरो तेहने। की रे छुरछुरी? हाँ। आइ असगरे कतऽ जाइ छै रे? बाजार दिस जाइ छी। बाजार दिस? हाँ। की करै लए जाइ छै? मोन भेलै अकेले घुमै के। अच्छा अच्छा अच्छा, नहि नहि, घूमऽके चाही। अरे घुमबे तब ने कने ज्ञान हेतौ, बुद्धि हेतौ। कथी? अहाँके बेटा बदमाशी करैया। है, बेसी अथी करे तऽ मुँहेमे हुराटि देबौ। मुँह के हुराटि दे। हैं? अरे बाप रो बाप, हैं? कहलकै जे धोती लगा सबसँ के छोट छी, से चश्मा। लौंगिया मिरचाइ ई। चश्मा लगा ले तऽ बुझै छै हीरो भऽ गेल। अच्छा, हम हीरो नहीं है रे, हैं? कैसे नहीं समझ हैं? हीरो कैसे हम मानेंगे? दिलीप कुमार लग रहा है, दिलीप कुमार, हैं? दिलीप कुमार बोल नहीं आए। हैं? दिलीप कुमार नहीं है साले, तऽ हमरा घर के संबंध में कतौ जे चर्चा केला ना, तऽ चर्चा नहीं लेब हम। हम तो करबे करेंगे, सुनेंगे तो। हैं? सुनेंगे तब। अढ़ाई हाथ का चाहिए के मुक्का मार मार के एक अढ़ाई फीट के हाथ है तो मारबा। आपको यहाँ पर मारेंगे तो ये गिर जाएगा, 10 आदमी लगी। गिर जाएगा, गिर जाएगा। हमरा बेटा बियाह कहैया नहीं नीक है इह। तो थोड़ी होइ है यौ। की भेल चाची? कतऽ जाइ छी? घर। हमरा खिसियाल केले छी, खिसियाल बहुते मूड लगै है। हम केला खिसियाल रहब? कहू ने, की कोनो काम हमरा से? नहि काम की, लेकिन अहीँके नीक लागै एगो बात कहिती, बुझलियै? कहू कहब तऽ ने। आइ काल्हि जुग कहैवला नहि छै, पहिलैए हमरासँ लड़ऽ लागल, बुझलियै? कहू ने, पहिले कहब तकर बाद ने। लेकिन तैयो कहै छी, सर समाजमे लोकमे तऽ जे किछु देखै छै से तऽ लोक कहबे करै छै, मुँह तऽ नहि ककरो कोइ रोकि देतै। कहली हन जे कनिआँके जेना मारै पीटै छियै, से कथी लए मारै पीटै छियै, से पहिले कहू। मारि पीट कऽ किछु होत? ओ कनिआँ खराब हइ देखैमे, अहीँ पहिले कहू। आ काल्हि भने जे किछु भऽ जेतै, जहर खा लेत, फाँसी लगा लेत, तऽ ओहो तऽ एकटा अहाँके अथिए भऽ जायत, आँय? अच्छा, तऽ कनिया के बात अहाँ हमरा कहै छी? तऽ ककरा एगो कहियै, हमर कनिया है। बौआके? हम की करबै, नहि करबै, केना रखबै, नहि रखबै, ओ हमर जिम्मेवारी है। अहाँ के छी हमरा कहै वाली? देखियौ, के नहि छी, लेकिन जे कोनो चीज जे गाँव घरमे लोक करै छै, टोल पड़ोसमे करै छै, आ लोक जे सुनै छै तऽ लोक बजबे करै छै, कहबे सुनि के करै लोक छै, अहाँ करतै मुँह की? रोकि लेबै, हम से चाहबै पहिले तऽ ओकरा कहू छोड़ि देबै, तऽ। घर से भगा आँय? देबै। लोक कैले की करतै? हम घरसँ तलाक छोड़ि लऽ देबै लेबै तऽ? ओकरा से। हमरा ओ नहि पसन्द है, हम नहि रखबै ओकरा। एहनो कतौ होइ छै तऽ जखन बियाह कर लए गेलियै तखन ने बियाह करे देखलियै। लगलै तखने हमरा नहीं पसंद छलै, लेकिन गांव समाज के इज्जत प्रतिष्ठा देखे तब हम ओकरा से बियाह केलिए। बाप के मुंह देखलिए, सर समाज के मुंह देखलिए, कर कुटुम्ब के देखलिए, मामा मौसा नाना सबके सबके मुंह देखलिए, तब जाके जबरदस्ती बियाह केलिए। तऽ हम बियाह करे वाला नहीं छली। देखियौ ककरो मुंह देखे के काम ई अहाँ ओकर जिंदगी बर्बाद केलिए तऽ अहाँ तखने कहती है जे हम नहीं करब से जिंदगी कहू नहीं पहिले। बर्बाद केलिए, बियाह कऽ केलिए आँय? तखने कहलिए ओ औरत के जे चल जो तू हमरा छोड़ के दोसर बियाह केना कऽ ले। चलि जेतै? अहाँ ककरो सिन्दूर दऽ देबै आ कहबै भागि जो, आइ अहीँके बहिन रहैत आ ओकरा जे सिन्दूर कोइ दऽ देतै आ कहत जे भागि जो तऽ तखन नीक से होइतै? किया से करतै? पहिले से कहू। लड़का लड़की मैच होय के चाही ना। हमरा देखियो हम कते छियै मोटायल छोटायल हटा कटा, आ उ हमरा सामने एगो पोरकी। देखियौ पोरकी नहि छै जे मैच होय के ओकरो- चाही, जे मैच नहि भऽ रहल है। अरे ओकरो खाय पिए ला देबै, हॉर्लिक्स आनि कऽ देबै, सेब संतरा देबै, ओहो मोटा जेतै घरमे, तऽ ओहने थोड़ी रहतै बकरी सनके। से पहिले कहू अभी न छै पातर छितर, जकरा से जकरा बियाह जुड़बंधन भऽ जाइ छै ओकरा आदमी बना कऽ रखै छै, जेहने अपने रहै छै तेहने। अच्छा अहाँ उ कहै सब छोड़ू, छियै ई सब बात रखबे नहि कहलक के करबै। अहाँके? आँय? के कहलक अहाँके ई सब बात? के कहतै? अहाँके कनिया कहलक आ के कहतै से कहू अच्छा ना। तब हमरा अगनो घर जाय लगलियै हन? तऽ अङ्गना घर कनिया अहाँ मनिया नहि के जाइ छियै कनफुसकी हमरा करे अङ्गना? लगलियै हन? ओहिमे कनफुसकी आँय? के बाद अहाँ नहि जाइ छियै हमरा अङ्गना घर से कहू ने पहिले। हमरा दूरा दरवाजा अहाँ नहि जाइ छियै? हमरा सबके दूरा दरवाजा कोइ जाइ है तऽ चाय पियै लए दै छियै, बैसै लए कहै छियै, मान सम्मान करै छियै यौ, बुझलियै? अङ्गना घर जाइ लए करै छी। अच्छा तऽ हमर मौगी कहलक हन सब बात अहाँके ना? हाँ। ठीक। तऽ दुख तकलीफ देबै तऽ नहि कहतै? ठीक है, ठीक है, कतेक ठीक है। बर्दाश्त करतै से कहू अहाँ ने जाउ ना, पहिले। ठीक तऽ है, ठीक है, ठीक जाउ। है। आइए मोटकी मौगी के कथी कहलियै दाँत वाली के मसमतिया के? कहाँ कुछो कहलियै? कथी कहल अहाँके? तो ओनाहिते हमरा घेर के रास्ता में कहै छलै। कथी कहै छलै हाँ? अहाँके? तू मतलब घर के सिक्का तू बाहर जाके करै छी जे हमरा एना कर हम ना करे। तऽ बाहर कखनी जाइ छियै हाँ? हम जहाँ करै छियै। तो तू ओकरा केना कहली बैठा के तू ओकरा में? हाँ तऽ अहाँ मारबै पिटबै तऽ नहि कहबै? किया किया कहली? तो आज तोरा कहने छलै ने घर जाय ले? किया नहि, घर नहि, तोरा जाय? कहने छलै। कहने छलौ ना आगे, कहने छलौ नहीं समझ ना बात, समझ में नहीं आब की कहै छलै, कहै छै समझ में नहीं आबी हो। हैं? नहि जेबै नैहरा। नहीं जेबही, नहीं जेबही तू नैहरा? नहीं जेबही, नहीं जेबही, नहीं जेबही, नहीं जेबही, नहीं जेबही? नहि, नहि जेबै। जेबही कि नहीं? नहि। जो चुपचाप चल जो। इहाँ मरबै, इहाँ रहबै। अहाँके मारे के तऽ हे मारब। हर थर एते मार खा जाते तो डर भने होइ हो? नहि डर भने होइ हो? दोसर मौगी रहते तऽ भागि गेल होते कहिया छोड़ के, लेकिन कथी तोरा रखल है घर में, आ हमरा में कथी रखल है? सब कुछ रखल है अहाँके। कह दू मिर्की वाला कहीं के फेर मुँह लगे कपड़ा रखले छियै की? फेर मुँह जे लगे? हम मारै हाँ छी हम रखने छियै, केकरा रखबै। रखले छी? दोसर बियाह कऽ के कोन लेबै। शौकीन के रखले छी? मिर्की रखने वाली छियै, के? दोसर बियाह कऽ के लेबै। तोरा लेके से आना मतलब कनी, लेके खाली लेके तोरा से आना। मतलब जोता पकड़ के पोता बहा दे मर के। की करबही तू? की करबही? ए, कपड़ा दम के सीधा की वाला कहीं के छोड़ दै छी से बुझै छियै हैं? तू कथी करी? मार खाली दही? लेके आना, जोता पकड़ के मार। हमरा पोता बहा दे तऽ अहाँ की अच्छा करबै? देखिए तू काल्हि के काल्हि तोरा हम लऽ के देखा दै छी। हाँ, लेके आउ। बियाह कऽ के तू देखिए मौसा बैठा माछी तऽ देबौ। लेके आउ। हाँ देखा दै छियौ तोरो। हाँ। अभी हम जाइ छियौ, अभी लऽ के हम अबै। मरकी वाला कहीं के, तुनकी वाला, हैजा वाला कहीं के, उधरे चलि जेबा, रहि जेबा उधरे से। आबे दियौ खाली बुढ़िया के, तब हम चारि गो आशीर्वाद दै छै कि नीको बात कहबै तऽ झगड़े करतै सब चीज लोकके देखल जाइ छै। तऽ की भेल? की होतै से कहब, ठीक छथिन ने? हँ ठीक छी। कतऽ जाइ छथिन? जाइ छी गाम, घरे जाइ छी। घरे जाइ छथिन? ओ देखथुन, हिनके मंगला बौआ भेँट भेल छलखिन, जाइ छलखिन कतहु घुमै फिरै लए छलखिन तऽ कहलखिन, मने देखलियै हन तऽ कुशल समाचार पुछलियै हन, पुछलियै हन तऽ कहलियै हन कि जे कनिआँके जे एना मारै पीटै छियै से कथी लए मारै पीटै छियै से पहिले कहू। तऽ कहै छै "आँय, ओ हमरा पसन्दे नहि है, हमर मौसा मौसी माय बाप सब मिलकऽ हमरा बियाह केलक, हम ओहि दिनमे कहलियै जे हम नहि करब बियाह, आ जखने ओकरा बियाह केलियै तखने ओकरा कहलियै तही दिन जे तू अपन चलि जो, तोरासँ हमरासँ तोरा कोनो सुख नहि हेतौ। आब कहथुन, हमरेसँ झगड़ा करै छथिन। देखियौ बेटा हमरे छी, लेकिन गलती तऽ केने छी, कियाकि अखनो गलती कऽ रहल छी। ककरो बेटीके बियाहके तू लऽ एलही आ दुख देबही, एहिसँ बड़का पाप की होइ? वएह ने, से पहिले कहू। आब घर दुआरमे केतनटा हम की कहू, घर टोलके लोक तऽ जानिए गेल छी, सब दिन एते रामलीला होइ छै घरमे तऽ नहि जानतै? लोक नहि जानतै, कते छिपेथिन से पहिले कहू। ओहि मौगीके देखऽ नहि चाहै छी। हमरा तऽ बुझाइए कि कोनो दोछिया ने भैबा कटनी ओकरा कऽ देने छै। तऽ देखथुन जे नजर लगेतै दोसरके ओकरा भगवान नहि तऽ कखनो नीक पहिने एना नहि करतै। करै छलै, ई बुझलखिन? 6 महीना 7 महीना से एना करऽ लगलै। हमरा बुझाइए कोनो धोचीके जलमन हमरा घर पर नजर लगा देलक आ हमरा बेटाके सनकाबऽ पर लागल छी, आरो किछो नहि छै। लोक चाहै छै कि सनका देबै, बता भऽ जेतै, केम्हरो मन हटि जेतै तऽ ओकर जे जएह 1 कट्ठा 2 कट्ठा छै सब हमर भऽ जायत, तऽ एहन कहियो नहि हुअ देबै। से कहूँ भेलै हन? कतबो देखथुन अखन अनका हम बेजाय जिंदा छी। सोचने अनका बेजाय नहि होइ छै जे 2 कट्ठा 4 कट्ठा हमरा अच्छा भऽ एगो जाय। बात कहू, हम केना विश्वास करू कि अहाँ हमर हित लोक छी? हँ तऽ कहथिन ने, कहथिन तब जे ने। बात अहाँके बेटा हमर बेटा अहाँके कहलक, आब अहाँ हमरा कहै छी, अहाँ तऽ भर गाँव बैना बटले होबै ने, फलनियाके बेटा एना कहै छलियै, चिनियाके बेटा एना कहै छलियै, तऽ अहाँ हमरे नहि कहलियै, अहाँ भर गाँव कहने होबै। देखथुन बुझलियै? भरि गाममे नहि गेलियै, अभी तुरन्ते हिनकर तहिना बेटा हम- भेटे भेलनि हँ, बुझलखिन? हम सब ककरो नहि बेजाय सोचै छियै आ नहि ककरो खराब, नहि हमरा केने खराब हेतै, नहि हमरा केने नीक हेतै, तऽ किया हम खराब सोचबै, किया हम बेजाय सोचबै, से पहिले कहत हिनका अपन सोच लेकिन गलत लेकिन छनि। कोनो सौतिन के बेटी हमरा बेटा के पेश देने या, कोनो डाइनी हमरा बेटा के कऽ देने या, नहि तऽ हमर बेटा एना नहि करै छलै, अखन अपना जे मन से गारि नहि पढ़ै करै छथिन तऽ ई तऽ गारि हमरा पढ़ै छथि। अहाँके से मानऽ के पहिले यऽ तऽ कहत। मानू, आँय? हँ, अहींके गारि पढ़ै हँ छी, तऽ हमर हमरा की कऽ पढ़ती लेब? तऽ हमहूँ ने छोड़ि देबनि, जखन हमरा मे जते उचित वक्ता हम करैला ककरो तखन हमहूँ एना ना ना तऽ हम ककरो के बीच में बेटी, जाइ छियै। जनिया के बेटी, हम हाँ, कोनो छोड़ि देबनि। अच्छा, से हम पहिले ककरो कहत। बीच में जाइ छियै आँय? पढ़ऽ? हँ, हरदम जाइ छथि पढ़ै लए, किया नहि ककरा जाइ घर में छथि? ना आँय? दाल में नून पड़लै कि दाल नहीं, में हल्दी नून में नून पड़लै, पड़लै कि तेल नहीं, में से नून जाइ छी पड़लै। पूछऽ? आँय? हमर हरदम बेटा एना पूछै करै छै, छथिन, नहि कोइ करै तऽ छै। हिनका ओकर बात जिंदगी बात छै, नहि उ रहै बेटा छनि, पुतोह के बुझलखिन? राखौ चाहे नहि आँय? राखौ, बुझलै? अरे तऽ कहाँ को कहै छनि हमर जिंदगी है, अपने जिंदगी रहे, लेकिन तऽ जे लोक रहतै ने। देखतनि मुँह नहि लोक के रोक ढकर देथिन, पर लोक ई मुँह एकटा तकबे बात करतै। जेकरा पता चलि जाय तऽ भर गाँव ई बसिया भात खा लेत भढीर आ न्योत दैत रहत लोक के चुंगली गे। अभी तक नहि एलै हन, हमरा बुझाइए फेर जेना बॉससँ झगड़ा आर कर लगलै कि की। सजनी हमर देखू एक नजर, बिजली जका न गिराबू दिल पर, हम अहीं के दीवाना छी, दीवानी हमर, हम अहीं के दीवाना छी, दीवानी हमर, देखू ना एक नजर, देखू ना एक नजर। तब ठीक छै, अहाँ ठीक छी ने? हम ठीक छी। कते देर से इंतजार करै छी? बहुत देर भऽ गेलै, अहाँमे लेट लागि गेल। हम तऽ कहलियै कि हम सबसे पहिले जाइ छी, लेकिन अहाँ पहिले से इंतजार करै छी, की बात है, बहुत जल्दी चलि एलहुँ। सुनू ने, आब हमरा ज्यादे दिन नहि रहब, चलू आइए शादी कऽ लै छी दुनू आदमी मंदिरमे जाके, आ शादी कऽ के तकर बाद घर चलि जाइ छी। देखिए हम अपना मौगीसँ तऽ बहुत परेशान भऽ गेलियै, अपना बहूसँ। हम ओकरा देखै छी तऽ हमरा पूरा देह एकदम आगि फेके लागै है। वएह कहै लए तऽ हम अहाँके एली हन। उएह कहै शादी शादी बियाह के चक्कर छोड़, ठीक छै? हम अहाँसँ बियाह नहि करि सकै छी। ई अहाँ की बजै छी? आँय? सही बाजि रहल छी, हम अहाँसँ शादी नहि करि सकै छी। अहाँ हमरा से शादी नहि कऽ सकै छियै? ना। से किया? देखियौ, हम अपना बेटासँ पुछलियै ने, हमर बेटा कहलकै भले तोरा नहि मानै छौ, लेकिन हमरा लेल हमर इहे बाप सही छै, हम तोरा सङ्गे नहि जा सकै छी। आओर हमर बेटा ओ अपना बापके नहि छोड़ि सकै छै आओर हम बेटाके नहि छोड़ि सकै छी, ताहि दुआरे हम एहि रिश्ताके ठुकराबै छी। आओर आइके बाद हमरा अहाँ फोन फान केनाइ बन्द करू, हम अहाँसँ मिलै जुलै लए नहि आयब। मतलब एगो बेटा के लिए अहाँ हमरा छोड़ रहल छी? आँय? कि बेटा से पूछ के हमरा से प्यार केने छलियै? बेटा से पूछ के हमरा से कसम खेने छलियै साथ जिए मरे के? आँय? अहाँसँ 2 दिन हम बात केली, 2 दिन मिलली जुलली, तऽ अहाँके एते प्यार भऽ गेल हमरासँ। आ जाहि बच्चाके हम जन्म देलियै, 9 महीना पेटमे रखलियै, ओकर गु मूत केलियै, अहाँ सोचि सकै छी ओहि बच्चा बगैर हम केना रहि सकै छी? तऽ पहिले नहीं हमरा कहती, आँय? पहिले कहती कि हम अहाँ से प्यार नहीं करै छी, एहिके मतलब हमरा साथ अहाँ खेली, धोखेबाजी केली, गद्दारी केली हमरा साथे। हम तऽ सोचलियै जे हमर बच्चा मानि जेतै, लेकिन हमर बच्चा नहि मानलै। तऽ बच्चा नहि मानलकै तऽ कुछ कुछ शब्द एहन होइ छै ने जे आदमी बाल बच्चा से भी सीखैके लेल हम कुछो मिलै नहि जानै छी, अहाँ हमर छियै, हमर रहबै, बुझलियै ने? हम कुछो नहि जानै छियै, बस हम अहाँ से शादी करने बिना हम छोड़ब नहि अहाँके, जे कहि देलहुँ हम। हम अहाँसँ शादी नहि करब तऽ नहि करब, कियाकि हमरा दुनियामे बेटासँ बढ़िकऽ केओ नहि छै। हम अहाँसँ शादी करितहुँ अपना बच्चाके खुशीके लेल, जे घरमे हमरा बच्चाके दुलार प्यार नहि मिल रहल छै, हमरा नहि मिल रहल छै, ताहि दुआरे हम सोचलियै जे अहाँसँ शादी करि कऽ हम अहाँके घरमे खुश रहबै, हमर बच्चा खुश रहतै। जब हमर बच्चाके नहि ओहिमे खुशी छै तऽ हम ई चीज कथी लए करबै, से कहू। औरत कभी कभी अपन जिन्दगी अपना लेल जीनाइ छोड़ऽ पड़ै छै, ओकर मजबूरी रहै छै। ताहि दुआरे एते दिन हम अपना लेल जिलियै, कुछ दिन पति लेल जिलियै, आब कुछ दिन हमर जिन्दगी बच्चाके लेल जियऽ पड़तै। ताहि दुआरे एहिके बाद अहाँसँ हम मिलल जुलल नहि करब। फेर कहि दो, तू हमरा छोड़ि के नहीं जा सकै छी, बुझली ना? हम सिर्फ अहाँके छी, अहाँ हमर छी। कहू कि ई सब बात झूठ है? हम मजाक कर रहल छी अहाँ चक्करमे? पता नहीं, घर परिवार माय बाप सबसे हम झगड़ा करै छी, सबके मारे पीटे छी, सिर्फ अहाँ चक्करमे, अहाँके पाबैके लेल। अहाँ हमरा साथ एना नहि कऽ सकै छी। कहियौ कि ई सब बात झूठ है, ई सब मजाके कहि दियौ। झूठ नहि छै, सब बात सही छै, सब बात सही छै। आ हमरा आइके तहन दिनसँ फोन नहि करब अहाँ। हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेल। सही में लोग कहलकै अपन पत्नी अपने होइए, अपन पत्नी के दर्जा दोसर पत्नी नहीं कर सके, दोसर के बीवी कभी नहीं कर सके। हमरा से बहुत बड़ा गलती हो गया।